गमे सब ई बुढ़िया कतऽ चलि गेलै छिछुआबै लए आँय ई हमरा कोइ रास्ता नहि चलै लए दैया। हे मिरचैया वाली, हे मिरचैया वाली, अहाँके माय जे यऽ ने कुत्ता मैना जकाँ छिछुआबैया। देखी तऽ जन्ने से तन्ने से हमरा सुनै लए पड़ैया ताना। आ घरमे रहतै तऽ भरि थारीके खाइ छै, आ घरमे कनि अल्लुओ तल्लू काटि दैतियै तऽ से नहि लागै छै घरमे मोन आबै लए। तऽ चाय बुढ़िया घरमे जे ने से करै छै। गे, की करै छी गे? आबि गेली छिछुआ कऽ, भरि टोला के घिना कऽ आबि गेली तू आँय? मर गे। माय भए कऽ जे एतऽ हमर ससुरारिमे जे छिछुआबैत रहै छी, दाइ। लोक जे नीक नहि कहै छौ। एना तऽ जे छै से तोहर भाषा नहि रहो, लेकिन आइ 4-5 दिनसँ देखै छौ, जखनी आबै छै तऽ कुकुर बानर नहि तू हमरा लागि जाइ छी। किया गे? कुकुर बानर रहै तऽ हम लागै छियै? कुकुर बानर हमरा करि देलियै। आइ जे हमर घरवला सुनतौ तोहर दमाद तऽ की कहतौ गे? आँय, तोहर माय एहिठिना आबि कऽ एना घिनबै छौ आ की सुन पहुँच गेलै खबर। दाइ, ओतऽ हमरा बेटा पुतोह नहि देखऽ चाहै छलै, आ तब कहलहुँ कि जे जाइ छी बेटी लगन, कनि शान्तके जे छै से चैनके रोटी खायब। आब बैठल बैठल घरमे मोन अखैत जाइए तऽ कनि चलि जाइ छी, ओ समधिनी सब छथिन से बड़ जे कनि बैठ रहै छी। चैन के रोटी खो ने, चैन जकाँ रह ने। आ घर गाँव घरमे जे जाइ छी, कहै छी कि हँ तोरा केना बनि गेल खाय लए जे चाटे लए चलि जाइ छी घरे घरे? हमरा घरसँ खाय लए नहि तोरा पेट नहि भरै छौ हमरा घरसँ? दाइ, हम खाना नहि खाइ छी। आब कोइ की करै छथिन, एक कप चाय दऽ दै छै तऽ चाय कनि पी लै छी। अगर तऽ तू कही ने हमरा चाय बना कऽ, हम भरि दिना दक्षीमे बना कऽ राखि देबऽ, ढेर ढेर कऽ पियैत रहियऽ। हमरा किया लोकसँ ताना सुनबाबै छी? आँय, हमरा तोर दमाद सुनै छौ तऽ की कहै छौ? गे, कहाँ कोइ कुछो कहै छै? तऽ सब तऽ तते देखै छी तुरंत कुर्सी लऽ कऽ, चटाइ लऽ कऽ, पीढ़िया लऽ लऽ दैत रहै छै बैठै लए। ओ नहि कहै छै? नया नयामे रहै छी तऽ एक दिन देतौ बैठै लए, 2 दिन देतौ बैठै लए, एक दिन चाय देतौ पियै लए आ दोसर दिन झड़का देतौ, मुँहो जरा देतौ, समझलही? आ तू सोचै छै समधिन छियै, की करबै, जबरदस्ती बैठबै हेतौ। किया ना भऽ गेलही तू बेटी? किया ना भऽ गेली? हमरा तऽ आगि लागल छै, हमरा देहमे आगि लागल छै। ई जे घिने घुरै छी ने, ये आगि कथी हम लागल कोनो छै। कुकरुम करै छै? कथी घिरन छै? कनि जाइ छियौ समधिनी आर लग, कनि बैठ लै छियै। तोरा कनि कहै छियौ ने, घरमे रह, घरमे खो आ घरमे बैठल रह, पड़ल रह। नहि जो बड़का फोन देलियौ, ओहिमे वीडियो सब दाइ, देखैत हमे रह, टीवी घरमे देखैत रह। कहियो हम नहि रहलहुँ हन। सब दिना हम जे छै से घूमे वाला आदमी। गाँव में रहै छलहुँ तऽ 10 गो 20 गो अंगना में जब तक नहि घूमिए, 10 कप चाय नहि पिए, तब तक सबके हाथे हाथे के तब तक हमरा जे छै से मन नहि तऽ तू भरै चलि छलै। जो ओतऽ, बुझली? ओहिठिना चलि जो घर अपन। की बाजि हमर रहल छी नैहरा दाइ? चलि जो। हम बेटा पुतोह एते गंजन करै छै, ताहि खातिर हम एलियो तोरा लग, आ तू फेर हमरा भेज रहल छी काल के गाल में। तऽ तू बेटा पुतोह लग चलि जो, ओहिठिना चाय पिय, घुमि घुमि कऽ 12 गो अंगनामे घुमिय, ओतऽ लोग नीक कहतौ। आ बेटा पुतोह इएह सब देख कऽ तोरा भगेलको यऽ घरसँ। आ बेटी भए कऽ हम तोरा भगा नहि सकै छियौ। जीते जी हमरा मारे मारबी, मार घुटि घुटि कऽ जियै छियै तऽ लोकके नहि ताना मानै सुनि छै। सुनि कऽ कहलियौ कि बैठे छै, एते गारि बात नहि दे, लोक सुनतै तऽ की कहतै? माय बेटी के पवित्र रिश्ता होइ छै, आ तू माय बेटी भऽ कऽ माय के एते गरिया रहल छै, एते दै छै। गरिया लग- कने एक कप चाय बना कऽ दे, हमरा माथा लगै छौ एकदम। एक कप तोरा चाय बना कऽ देबौ? नहि देलको पियै लए, ढरका नहि देलको, मुँह के जरा नहि देलको टोला मोहल्ला वाला सब? देलकै रहए। बाते की करियै, समधिनी सब देने रहै चाय, लेकिन चाय जे छै से ठंडा जाइ छलै बाते करैमे। लेकिन एना नहि कह, लेकिन ई हम बात जीते जी मरि के लगलै, हम कपार फोड़ के मरि जेबो, बुझलै कि नहि? हमरा घिना के राखि देलक। हमर घरवला कहै छै, की कहियै तोहर मायके, एतऽ समधियारमे आबि कऽ हमर ई बात नैहरामे की आबि कहै कऽ छी? एना करै छी। तोरा कथी हम घिना देलियौ? की हम कहि दियौ, बता। घिना कथी देली? ई जे टोला पर जाइ छी आ लोक ने जे माँगि माँगि कऽ खा लै छी आ कहै छी घरमे पेट नहि भरै छै, हमर बेटी एना बनबै छै, ओना बनबै छै, हमर जमाए नीक नीक चीज नहि खियाबै छै, अहाँ सब बड़ नीक नीक बना कऽ जे खाइ जे छी, ठुसि कऽ आबै छी, से सब हमरा नहि हम रास्ता खाइ नहि छियौ चलऽ दाइ। दै छै। ई बात से हमरा जमाए लग नहि बोली। एतऽ तक आइ हमर बहिनोइ छै ओही गाँवमे, तोरे तऽ शादी करेलको आइ मौसा, लेकिन हमर बहिनोइ छै ओहि गाँवमे, से तऽ जे छै से ओकरा कहलकै कते बेर जाय लए, से तऽ हम नहि गेलियै तोरा खातिर। कते बेर कहलकै? मौगी छौड़ी सब ओहिना झूठ कहतै गे। तोहर चालि एहन छौ तब तोहर बेटा पुतोह भगेलको या, हमरा सब पता छै। लेकिन हम कहली, धौर, हमर माय छियै, कि हम मायके बात मानबै कि तोरे के बात मानबो? नहि मानलियै। आइ जे जमाए हमरा जे कहै छै, तोरा हम कहै नहि छौ चारि ओनाहि पाँच कहैत रह। दिनसँ। आ तऽ हम कहलहुँ जे बेटी लगन जाइ छी, आ तू हमरा दुर्गजन करऽ लगले, आ से ने से आलतू फालतू बोलि रहल छी तू। दुर्गजन? तोरा एतनो दिमागमे नहि छौ जे हमर बेटीके ससुरारिमे आबि कऽ जे एना छिछियाल घुरिये चल छिछा खराब केकरो घर में हम सीन आँय? काटलियै हन के केकरो चोरी के लिए जे दाइ चोरी तऽ तोरा घर में बैठ के रहे में की होइ छौ? इएह चालि पर इएह चालि छिच्छा पर तोरा बेटा पुतोह भगा देने छौ। आब हम नहि राखबो, तू चल जो एतऽ से। ई की बाजि रहल हँ छी? तू चल जो, हम नहि राखबो तोरा, हम हमरा बहुत जे छै सही से- लेलियौ। आइ पुतोह हमरा घिसेट कऽ के जे छै से बाड़ी में कोई खद्दा में लुढ़का देलक। की करलको रो? आ तब हम एलियो तोरा आसरा लगा कऽ, आ तू हमरा कहै छी चलि जाय लए। ई जे कानि के हमरा जे अधिक सुन देखेबी ने तऽ हमर कलेजा आब पिघले वाला नहि छौ। एतऽ से चलि जो आ बेटा पुतोह जेना राखतौ तेना राखिह। तोहर चालि जे छौ खराब, ई चालि पर कोइ गज्जन करतौ? तोहर गज्जन एना लिखल छौ। चलि जो एतऽ से, जो, हम नहि राखबो आब। दाइ, एना जे कहै छी, तोरो कोखि में बाल बच्चा हेतौ, तोरे कोखि में अगर बेटी हेतौ, अगर तऽ हमरा तैयो देखै छी बेटी के आसरा तोरो हेतौ। आ एना जे गजन करतौ तऽ कहिए जे माय के हम केलिए रह तकर हमरा बदला देखै छी। आइ ललमुनिया साइर के सेहो भेंट करब, कहबे करबै। दाइ, तू किया ने बात मानै छी? हम नहि मानबै बात। चल जो एहिठिन से, जो बेटा पुतोह लग। हा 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 हा, ए, सुन गे दाइ, की भेलो? की एना जी, जा, जी, रोड़ा छोड़ा जकाँ जे छै से बेचारी कहै छै, देखी ती कानै छै, की भेलै? कानै छै तऽ हम की करियै मौसा? हाँ। एकर चाइले तऽ एना छै। आ तऽ अस्थिर से तू बुझा ने, एकर चाइल की चाइल छै? की केलकै हैं? की कतौ करलकै चोरी यौ? कऽ लेलकै हैं? चोरी, चोरियो से बेसी घिनौना काम करलकै। हाँ तऽ से की घिनौना केलकै, हमरा से कह ने। एकरे से पूछू ने की करलकै यऽ। की बात भेलै गे? जी चाची। हाँ। अहाँ तऽ बुझिते छी जे हमर बेटा पुतोह कखनो देखऽ नहि चाहै छलै। हाँ, कनि घरक ताहि परिस्थिति खातिर गड़बड़ हम छै। सोचलियै कि जे हम बेटी लगन जाइ छी, हाँ, हाँ, कनि चैनसँ सुतम आ एक टुकड़ी चैन के रोटी खायब। सही बात ताकि छै। बेटी के चैन एतऽ एलियै छीन तऽ ले। घरमे बैठल बैठल मोन छै तऽ कनि एहि अगल बगलमे चलि जाइ छै समधिनी आर लग। इहो सही बात छै। आब कनि बैठली छै, ताहि खातिर ई छौरी हमरा देखऽ नहि चाहै छै, कहै छै कनि घर मनि सँ नहि, बाहर। भरि भरि दिन बैठल रहै छै, आबै छै 10-11 बजे आब राति कऽ। कहियो सुन गे मौसा दाइ, ए मारे मारे ललमुनिया दाइ, सबसँ पहिने ई भेलै हमर छोटकी साइर। पहिने हम एकरा देखबै तहन तोरा। तू जन्मल रही तऽ सबसँ बेसी तोरे दुलार करैत रही आ तू केहन तरहक भेली? कतौ कोइ माय मौसा के के केना भेलू नहि करतै? तू रखतै। पुतहु छी गै, पुतहु साउस के झगड़ा सुनिया, बेटी माय के कहियो झगड़ा सुनलिया? देखियौ, हम ई सब नहि जानै छियै। एकरा कहियो चलि जाय बेटा पुतोह सुन, लग, हम सुन, नहि सुन। राखबै आब। सुन, बूढ़ पुरान के होइ छै, ओकरा मोन बौआइ छै जे कनि जैतहुँ, अपना अवस्थाके लोक संगे बैसतहुँ। ई सब गाँवमे होइ छै, चाहे अपन नैहर रहए, सासुरोमे जहन बूढ़ भए जाइ छै तऽ ओ एक दोसरके ओहिठाम जाइ छै आ एहिना कनि चाय चुई सब पी लै छै, तऽ ई कोनो कलंकक गप नहि नहि, भेलै। ई कुत्ता वाला आदत छियै बुढ़िया के, बुझलऽ? बेटी कुत्ता वाला भऽ कऽ। आदत। ललमुनिया, अरे एतेक नहि कानू। अरे हम सब सब दिन संगे रहलहुँ हेँ आ एहन कोनो विपैत एतै तऽ हम कतहु चलि गेलियै? हमरा कोनो औकातिके कमी यऽ? हमरा एकरा बुझबऽ दिअ। सुन, तोरा दुनू भाय बहिनके जतेक प्रेमसँ तोहर माय रखलकौ, कोरा काँख लगा कऽ, कोनो माय जे छै से एतेक मतलब अपना संतानके लेल नहि करै छै, बुझलिही? आ संगे हम सब जे छै से हरदम देखैत रहलियौ, अबैत रहलियौ। अहाँ चुप रहू ललमुनिया। अरे हम छी ने, हम सब संगहिए रहलहुँ हँ। एहन बात एतै तऽ हमरा सबके औकातिके कमी नहि छै। हम सब जे छै, हम राखब अहाँके। ए सुन, तोरा दुनू भाय बहिनके जतेक ई माय केलकौ, हमरा बुझाय जे कोनो माय एते भायके आ बहिनके नहि करैत हेतै, बुझली ने? कोनो संतानके नहि करैत हेतै। तोरा बाप जे छलखुन, हुनकर देहांत भऽ गेलौ, बुझली ने? आ ताहिके बाद जे छै से ई माय तोरा जे छै से अपन पेट काटि कऽ जे छै पोसलकौ पाललकौ। बचपनेमे बापक साया जे छै से हटि गेलौ, ताहिके बाद इएह माय छै अपन पेट काटि कऽ जे छै से तोरा दुनूके पालन पोषण केलकौ। आइ गे, तू एहन दुर्गति करै छी, ओहो बेटी भऽ कऽ? आइ जखन कि बुझै छीही जे एकर जे छै से बेटा आ पुतोह कोन गंजन कए रहलै, अगर से नहि करितै तऽ तोरा लग अबितौ? ओना तऽ लोक बेटी लग जाइ छै। हाथ जोड़ि कऽ कहै छियै। हमहूँ कॉल जोड़ि कऽ कहै छियै आओर कह तऽ पैर पकड़ै छियै, एकरा हमरा नजरसँ हटबऽ, एकरा लए कऽ जा तू, बुझलऽ? हम एकरा राखै लए नहि चाहै छी, लए कऽ जा। ठीक छै, तोहर घर छियौ, तू जे कहबही सएह हेतै। ठीक छै, हम लऽ कऽ लए चलि जा। जाइ छी। हँ, लए कऽ जा। चलू ललमुनिया, बड़की गो राज छै, बुझलियै ने? सुखसँ रहब, अहाँ हमरा एहिठाम रहब, आउ। जीजाजी। हाँ। हम कोना अहाँके घर जाउ? अरे नहि जायब तऽ उम्हर बेटा पुतोह ओहने अहूँके गंजन करै। बेटा पुतोह यऽ, हमरा खातिर अहाँ हम गंजन अहाँ हेबै, ऐसा ही दुनिया सब मिट जाइ छिकै। अब नहि, हमरा नहि। लेल संसार उजड़ि गेल। ई रास्ता नहि भेलै, एकर रास्ता निकलतै तत्काल। अहाँ चलू हमरा एहिठाम।